कुमार में जे प्यार करे छलै लवर ई अलै खीरा बेचै ले। अहाँ के लवर खीरा बेच? नजर के सामने जिगर के पास। है धचिया, हम छियै कि उम्हर छौ गे? प्रिय में एगो दूगो खिया दी ना छील के, अच्छा सौंसे ढुका दही। हाथ में देबे मोटका, पातर देबे मुंह में। ये खीरा लिया, ये खीरा लिया, खीरा लंबा लंबा मोटका मोटका लिया, ताजा ताजा खीरा लिया। ये लिया, आ लिया। गेल अहाँ के गांव में, अहाँ के शहर में, अहाँ के मोहल्ला में मंगला खीरा वाला। जेहन खीरा लै के मन करे है तेहन लिया, मोटका लिया, लमका लिया, पतरका लिया, छोटका लिया, सबके अलग अलग दाम है। जे यहाँ के पसंद होगा से लिया। आबे जा जाओ, आबे जा जाओ। खीरा लीजिए खीरा, जे बस खाएगा से हीरा बन जाएगा। खीरा खीरा ले लीजिए। जे खाब हमरा हाथ के खीरा वो बन जाब हीरा। आओ खीरा। आओ। केना दे खीरा? खीरा छै 20 हिस्सा में। हे सुन ना, हाँ। हम अपना लव भर ले लिए खीरा, तो ई छोड़ा के कथी ला दै छै? ई गांव के एक नंबर लफाव चक्का छौड़ा है। चल लफुचा, खा ले तो हाँ। पैसो नहीं देता। हाँ निकल। खीरा ल लिया, ये ल लिया खीरा, लंबा लंबा मोटका मोटका पतरका पतरका, जेहन साइज के अहाँ के मुंह में घुस जाए तेहन तेहन साइज के लिया। ए, वो सम्हार के बाजू जे कह देले त चप्पल से मुंह नाप ले। शुक्र करू जे हम चप्पल पहन के नहीं आयल छी। कथी है फ्री में फकट में मिले है? आय खीरो ने बेचा देबा रखा एकटा खीरा। सार दादा बाजे ने रोबे बौना कथी हमरा करे? की के अथी करबे रे सार? एके एहन बात छै, अंगना पटकबा गिरबा। एक एक अहाँ के मारे के तऽ की? देखा त दांत काट ले, दांत काट ले तू। चल, ए चल भऽ गेलै, चल, लऽ चल। ला लिया खीरा, ये खीरा लिया, ये आवाज तऽ लगै छै जाने पहचाने के। ये यहाँ के हमरा गांव में दूरा कहै की अहाँके देख गाँव आबै में। छियै केकर आवाज छै। आ गेल मंगला खीरा वाला। कट। ई तऽ ई जाइ छै दीदी के कहै लए। दीदी यै, एकरा कहियै ने की दूरा पर, अपना दूरा पर आयल छै खीरा वाला, तऽ ई के छै अहाँके पता यऽ? खीरा वाला? हाँ। खीरा वाला तऽ खीरे वाला हेती ना? खीरा वाला तऽ खीरा वाला अबै छै। हाँ। लेकिन कुमार में जे प्यार करे छलै लवर, ई अलै खीरा बेचै ले। अहाँ के लवर खीरा बेच? हाँ। आ चल ना, इएह बहाने हम मिलो लाब। देखियौ, हम किया जाउ मिल? अहाँ के सासुर में आयल उ खीरा बेचै तऽ अहाँ आ सुनू ने, अखनी हिनकर दियोर छेबो नहि छै ना, हिनकर दियोर तते शक करे हमरा पर। जाउ ने, जाउ ने, मोटका खीरा, मोटका खीरा अहीं के हमे बजबैये के ले बुझाइए। जेबै ने हाँ। तऽ अगल बगल में केहन लोक है ने आ ये देखै। सुनू ना, हाँ? हमरा बुझाइए कि जे हाँ। जँ अहाँके लवहरे यऽ हाँ। तऽ अहाँके तऽ मोटका मोटका खीरा खुआएत, लेकिन पाइयो नहि ले। जाउ ने, जाउ। से तऽ हम कोइ पाइ तऽ नहि लेतै, लेकिन बिजनेस करै छै ने, गरीब दुखिया छै तऽ इएह कऽ कऽ रहतै, पेट पालतै कि ने। तऽ दीदी चलू ने। ना ना, हमरा नहि लऽ जाउ, हमर लवर नहि छी, नहि तऽ हम जाके हमर की करबै? लवर छै ने। हमर छौड़ी कनैत होतै। अहाँ देखे ला कनि चलू ने। देखियौ, देखियौ, आ हमरो बड्ड लऽ जाइ छी। कते दिन से, बाप रे बाप, 1 साल हमरा बियाह के भऽ गेलै आ तहिया से कहियो बातो नहि केने से मोन तते तरसै है बात करे तऽ बाते छोड़ि दियौ। आइ मोन दिल से जाइ छै बात करै लए। की बज्जर खसुआ लऽ के चलि गेलै फ्रीए में खीरा, पाइयो नहि देलकै। नीक नहि होतै मोह पोता के। के मौगी कहै छलै हमर लवर आयल छी, आ ई तऽ देखऽमे जोकरे जकाँ लगै छै। बाजोके पसन्द केहन भऽ जाइ छै से नहि जाने। चलि एला दीदी आगू भऽ कऽ। ये अहाँ एते सुंदर छी आ जकरा से प्रेम करिए से तऽ छुछुनरे जकाँ जोकर लगै। नहीं दीदी, की कहियै, ए, हम छलै कुमार मोटकी। छियै ने हाँ। तऽ हीरो जकाँ तोके झुकी रखना बड़ सुंदर। किया मारै छै ये? जहिया से बियाह भऽ गेलै ने तहिया से एहन दशा भऽ गेलै। अहाँके कहके मतलब कि पहिने अहाँके लवर हीरो जकाँ हीरो लगै जकाँ छलै, छलै, हाँ। आँय? आब जीरो भऽ हाँ, गेलै। हमरा टेंशन में। खीरा लेबै? आँय? खीरा? खीरा हम नहि लेबै, हे ए, खीरा ई लेतै। नजर के सामने जिगर के पास। है धचिया, हम छियै कि उम्हर छौ गे? रे छोरा बंठा। हाँ। उहे हमर लवर है कर की साड़ी वाली। लवर तऽ बढ़िया या यौ। हाँ सुन ना। हाँ। फ्रीए में एगो दूगो खिया दी ना छील के, अच्छा सौंसे ढुका दही। हाथ में लेबै कि मुंह में खीरा लेबै? है मुंह में हमर घर वाला खीरा खुएथिन कि अहाँ हाथे में दना दी? 2 साइज के छै खीरा, पतरका मोटको छै। चाहे 10 गो साइज के होत तऽ हम हाथे में लेब। ये अहाँके नहि पूछैए चाहे बिसरि गेल अहाँके आ हमरे खीरा ला पूछै छै। नहि, बिसरि नहि गेल छै, एकरा मोन है हमरा अंदर बोलाओ। जा तऽ शुभ काममे देर करतै। ल चलू ने दीदी, अहाँ लऽ चलू ने। ढाकिया सुधा लऽ जाउ अंदर आ अङ्गनामे बैसा के नीक जकाँ गप कऽ लेब आ घरवला के आबऽ से पहिने विदा कऽ देबै। तऽ ल अहाँ बोलबियौ ने, कहियौ ने अबै लए। सुनू ने। हाँ। खीरा वाला। हाँ। देखे में नीके लगे छी। हे दीदी, नीक छै ने? हाँ, हमरा बेला ई छै। एकरा के पूछते। ए, एकर बाबू छी? ई हमर चेला भेलै। चेला। एकर नाम है छुरछुरी। ताही से लगे छै बरहरी केला जकाँ। सुनू ने। हाँ। हिनकर कहे के मतलब छै कि पथिया ला के ढाकी ला के अंगने में चलि आउ आ चैन से गप करू। मर्दाबा एकर नहीं ना है घर पर? ना ना। नहि छै अभी। ईटा पाथा गेल छी। तब चलू ना। एना भेटू कि दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके। चलू चलू। आउ आउ, लगा दियौ, लगा दियौ। कतऽ राखू? देखियौ, सब काज हमही करबै। कनि देर बाद कहब कि अहीं दीदी भेंटो कऽ लियौ तऽ एकरा लोक देखै नहि छथिन। सुनू ने। हाँ। अहाँ भेंट करू आ हम बैस के देखै छी कि कोनो आबे आ नहि। दीदी, एगो ओहो बात, हिनकर दियोर नहि चलि आबो। दियोर चलि औतै ने, हमरा को कहि देब तऽ हम एकरा नहि कहबै। हमरा दोसर आदमी खीरा वाला है। हमरा अहाँके दियोर तते बदमाश है तऽ मारिते मारिते हमरा तऽ की ने की करत। हमरा बुझल यऽ। कहलियै कि सुनू ने। हाँ। हमरा खीरा खुआउ ने। चेला। हाँ। तू इधर खिया खीरा, ठीक है? हाँ, हाँ। हम इधर खिबै छियै। ठीक छै, ठीक की छै। खिया। सुनू ने। की? हमर याद नहि आबै छल? अहाँके याद एते आबै छल। जा, बेवफा सनम अहाँ निकलि गेल। बेवफा हम नहि छी। देखियौ, कते मोटायल छलै कुमार मे। खीरा छै, टेंशन मे हम मोटका, कते पतरको दुबला छै। पतला हो गेलियै। साइज नीक छै, हम बेचै छियै। दूर जाउ, अहाँ तऽ बेवफा सनम निकलि गेल। हम बेवफा नहि छी आ मम्मी पापा जबरदस्ती बियाह कऽ देलक। अहाँ कहलहुँ भागो चलू तऽ अहाँ कथी कहलियै? नहि, हम नहि भागब। आ भागि जेतै तीन दिन देखैके रहैत। आँय, कहू तऽ, कते कुमारमे कते मोटायल छलियै। अहाँके टेंशनसँ देखियौ कते हम लटि गेलियै। हम अपने देखियौ कते मोटायल छलियै जे एहने एहने भऽ गेलियै। आ सुनू ने बात। दिन राति हम कनैत रहै छियै, आंसू के बुझियौ कमी नहि छी। तते एक से हमरा लोर गिरै है जे एकटा पोखरी के खद्धा भरि गेलै। सब दिन कहाँ एहने रहलै? पहिने अहाँ इएह बात कहै छलियै, अभियो इएह बात कहै छी। हे, सुनू ने। खीरा लिअ ने, मुँहेमे हम दऽ देब खीरा। मुँहमे? हाँ। पहिने हाथमे तऽ दिअ, तऽ मुँहमे पहिने देबऽ के सोच। दू साइज के छै खीरा, मोटका पतरका छै। हाँ। तेँ रखने छी। हाथमे देबै मोटका। हाँ। पातर देबै मुँहमे। देखियौ, अहाँ उल्टे दै छियै यौ। उल्टा नहि, साइज भाइ साइज आनै छियै ने खीरा। एम्हर सुनू ने। हाँ। खाली अहाँ सब दिन अबै छी खीरा बेचऽ? हाँ, रोजिना। आँय? एके टाइम हम आबै छी। ओ मौगी ओकरासँ सेटिंग केने छै कि ओ जे छै? हाँ। अहाँ संगे आयल है, अहाँ हमरासँ सेटिंग कऽ ने लियौ। ओ जहिया एतै खीरा लऽ के तऽ अहाँ हमरा लग तरबूज लऽ के चलि आयब आ दुनू कोइ गुटुर गुटुर करब। के सब गुटुर गुटुर करै छै? करे करे। ना। के है ई सब? काका, ई गुटका बेसी खाइ छै ने, ताहि लेल कहली नहि खाउ गुटका। गुटका? ई तऽ खीरा बेचै छै तऽ गुटका के खाइ छै? कू। कुकू ककरा कहै छ? नहि, हिनके कहै ई छी। कुकू है? आ ई बगुला जकाँ लागै छै। कतऽ घर छौ? घर बगलेमे छै। बगले में कै कता? नदी कै के ओहि कता घर पार। छै बगले में? नदी के ओहि पार है। कै मत कता? बोलिए। नदी के ओहि पार में धार होइ छै। धार होइ छै। घर पाउसे पर के के छै ई? जल्दी बोल। ई तऽ खीरा वाला छै काका। अखन ये तू कहला गुटका वाला है, अखन ये तू कहै ना खीरा वाला ना है। बात एहन छी ने। हँ, अपन लेला खीरा, हम नहि लै छी। बात एहन छी ने काका, सुनत ने, बात एहन छी कि खीरा वाला छी, खीरा बेचायल छै। ई हाँ। गुटका खाइ छै, तेला कहैत रहलियै कि गुटुर गु गुटुर गु से कहै गुटुर छै। गु गुटुर गु। कू। बाप रे बा, ई धोछिया गेल अपना लवर से भेट घरमे। ई बुढ़वा के ठाढ़ छै। ई धोछिया जल्दी आबो नहि करै छी। ओकरासँ बेसी तऽ हम फँसि जायब। ई बुढ़वा कहतै हमरा पुतोहके सेटिंग करै छलै ज्ञान गे। दवा वाला नहीं है समय। और उ कतऽ रहि गेलै? तोरी भाई, ई के है? खीरा वाला छै बाबू ई। खीरा वाला? ओहो खीरा वाला, ओहो खीरे वाला। ई काका पूछै छथिन जे ई खीरा वाला छै, ई बहुत पता के छी। ई हमर हाँ। ई चेला भेलै। चेला ई हाथ में लके घूमे है, हम माथ पर लके घूमे छियै। आ माथ पर लगे घूमे हाँ, छियै, हाँ, हाथ पर हाँ। लगे घूमे छियै। हाँ लगे तऽ नहि छौ, तऽ छोट बाबू छै। देखू ने, एकरा छलै प्यास लागि गेल ने, तऽ कहलकै एगोटा पानि दऽ दू। तऽ कल मे छलै सुखि गेल पानि, ताहि दुआरे एते देर लागि गेलै। ना पोखरी में पियावे ले गेल छै। हँ। नहीं, कल धरावे में टाइम लग गेलै, ओमे पानि डालियै तब हैंडल मारलियै, तकर बाद तऽ ओमे ओकरा से अंगना पानि केना फेकलकै। लगल? चिन्हे नहि जानै छ, अंगना लगल। प्यास लागि गेल छलै। प्यास तऽ दूरो पर नहि पानि दै छै लोक। तऽ अपन कल तऽ अंगने मे छै ने बाबू, तऽ प्यार मे छलै थाल लागि तऽ गेल। लोटा नहि छल तोरा घर में जे तू ओकरा घर लगल ह पानि लोटा पीबै छलै लए? फूटल, लोटा पर पानि लाबै छलै तऽ दूरे पर चू गेलै, तोरा कहलियै चलू अंगना, अंगने मे पैर धोआ दऽ ए, पानि एकटा पिया दऽ। कहावत नहि छै, खेल वेल दाय के नाम भऽ जाय के? तू हमरा सिखबै छ? बचपन से अखन तक बुढ़ारी भऽ गेलै, यहाँ काज सब करै छी। आँय? बाबू, ई कथी तोहर के डर बढ़ै छ कि नहि? छोड़ा सब बहसा के राखि दे, आबऽ दह छोड़ा के, नीचा से लऽ के ऊपर तक मार सटकाए ई दुनू कथी टका हम के आदत खेल है। छै? ककरो बाट बटै के पानि नहि जब पिया आखिर एतऽ सकै से। है। ना, हम जाइ छी काका, हम ओ तऽ नीके कहै छी। ई कोन चाल मोगी मेहर के कि खीरा वाला के, ककड़ी वाला के, लौकी वाला के घर में ढुका लेते? दूर जो नहीं कहै छी। ए सार, देखू, हम कुछो नहीं केलियै, हमरा कहला देखियौ देखियौ देखियौ। खेल सिखबै छ हमरा तू? बाबू, देखियौ, हम कुछो आँय, खेल सिखबै छ? खेल सिखबै छ तू? खेल सिखबै छ? खेल सिखबै छ? बाप रे बाप रे, दाँत काट लेल करो तोरो। हम अखन दै छौ हम सट्टा तोरो, हम दै छौ अखन सट्टा। भाग ले, तोरा हमरा घर से खेले छ, खेल खेले छ तू? ए, तोरा डर बढ़ै छ कि नहि जीवे? ना कुछो केलियै आँय। बाबू। ककरो बड़ बटोही के आबि के घरे घुसा ले छ। आय, पानि लाटे बहाना करै छ हमरा तू? आय, कुछो नहि केलियै, पानि कथी केलियै? तोरो हम देबै सटकाए, तोरो हम टांग तो आबऽ तऽ छोड़ो का चरसा फड़वा देबो हम छोड़ा साहब के। तू आबऽ दह, तू आबऽ दह, तू आय। दुनू टबा के घर में नहीं रह देबै, अखन के अखन भगा देबै। आबऽ दह तू आय। आय हम खिसिया गेल छी। आय हम आबऽ दह, एते पहरदारी करऽ पड़तै हमरा भरि राति। आबऽ दह, आय हम दुनू के नहीं छोड़बै। आय हम